अहाँ सिवा एहि दुनियामे कोई नहीं हमर छै यौ गुरुजी। अहाँ सिवा एहि दुनियामे कोई नहीं हमर छै यौ गुरुजी। अब हम अहीं के चरनिया आंगुर न छोड़ब यौ गुरुजी। अहाँ सिवा एहि दुनियामे कोई नहीं हमर छै यौ गुरुजी। गुरुजी, हाँ, अहाँ सिवा एहि दुनियामे हमर कोई नहीं है। जहिया से हम कंठीधारी मालाधारी, हाँ, पान चौका लेलहुँ हन, तहिया से घर परिवार सब त्यागि देलहुँ, त्यागि देलहुँ। से तऽ देख रहल छियौ चुना लाल, जहिया से हमरा संगे तू संत बनले हन तऽ जगह जगह भंडारा होइ छै, सब भंडारा में तू जाइ छह साथे। अखनो हमसब हरियरपुर से जे भंडारा कऽ कऽ जा रहल छी। आय आ तोरा तऽ जे हम तऽ बूढ़ पुरान छी का संत बनल छी, तऽ हमरा तऽ आब आगे पीछे कोई नहीं है। हमेशा जे गुरु के चरण में अथी समर्पित भेल रहै छी। लेकिन तू तऽ अखनी परिवार वाला लोग छे आ तैयो जे संत में निकलि गेला। ई बात देख कऽ हमरा आश्चर्य बुझा रहल हन चुना लाल, आश्चर्य बुझा रहल हन। गुरुजी, एहिमे आश्चर्य होय के कोन जरूरी छै? अरे गुरुजी, जब से हम मालाधारी भेलहुँ, संत महात्मा बनलहुँ, हाँ हाँ, तऽ हमरा लिए इएह पूरा संसार भऽ गेल, घर दुआरि सब किछु भऽ गेल, हमरा लिए इएह भऽ गेल। जहाँ जहाँ भंडारा होइ छै तहाँ तहाँ अहाँके साथे जाइ छी, आ फिर पुनः भंडारा से आबै छी तऽ घर जाइ छी, आ घर से हमरा मन दिल नहि लागल तऽ अहाँके कुटिया में पहुँच जाइ छी। इएह भेलै तोरा जे अहाँके गुरु आ शिष्य के जे अथी भेलै, हाँ, प्रेम। तें दुआरे चुना लाल अखनो हम 3-4 गांव के जे टूक लेन छै भंडारा के। 3-4 गांव के? हाँ। कहाँ कहाँ के गुरुजी? कहाँ कहाँ के? हरदन हल्लीपुर के लेन छियै, ओहिके बाद बरमोतरा के लेने छियै, बरमोतरा, बासोपट्टी के लेन छियै, है ना, आ छिपलिया पर के लेन छियै। ठीक छै, ठीक छै गुरुजी, हम जरूरे जेबै, जतऽ जतऽ अहाँ जेबै ततऽ ततऽ हमहूँ जेबै। अच्छा ठीक छै, तऽ चलै छी गुरुजी। अहाँ जखन जेबै ने तऽ हमरा संग करिते अहाँ आयब। ठीक है। हाँ। ठीक है, जो जो अपना घर जो। चलै छी कनी, हमहूँ अपना घर जा रहली हन। हाँ, ध्यान रखिएन। बज्जर खसो, हमर तऽ किस्मते फूटि गेल। जहिया से घर में शादी बियाह भेल तहिया से हमर से सहेली सबके शादी बियाह भेल, सबके देखै छी 2-2 गो 3-3 गो धिया पुता भेलै, लेकिन जहिया से घर में हम आयल छी तहिया से दुखे दुख कटै छी। कहाँ से हमर घर वाला साधु संत बन के अपने बौआ रहने बने, आ घर में हम मरि रहल छी, काहे काटि रहल छी अकेले। कहियो कहियो मन तऽ करे जाके आत्महत्या कर लू, लेकिन किया मरू, किया मरू, हे भगवान केना के जीबै हम से नहीं जानै। कनिया बौआ आयल ने? कहाँ आयल हिनकर बेटा? हमरा से पूछे छथिन आँय, कतऽ कतऽ बौआइत रहे हमरा की पता? आँय? अभी तक नहीं एले। हाँ, हम तऽ कहै छी आ कह के मंदिरे पर रहि जेतै, रहि जेतै मंदिरे पर बाप रे कतौ। बाप, हमरा हरदम सन्यास लऽ खाली लेतै। पुजारिये पीछे लागल रहै छै, मेहनत करैत रहै छै आ काम धाम पर कोनो ध्यान नहि दै छै। गे दैया, गे बाप रे, दैया, एहन हम देखलहुँ। हिनका की होय है? अरे जे होय के होय, होय से हमरा होइया। हमर दिन बर्बाद जा रहल या। हमर सहेली सबके जाके देखथुन का, आँय, साथे पढ़े चलिए, सब 2-2 गो 3-3 गो धिया पुता लग के घूमे है। हमर शादी आइ भेलै से एखन तक एगो धिया पुता नहि है। हिनका केना हम कहिए, की कहिए हिनका? कोनो साउस छथिन? कोनो ध्यान नहि छै। मनक बात कहिए। हरदम मंदिरे धेने रहल, राति दिन दिनो के धेने रहल, आ कखनो बाई चांस आबि गेल दिन के से तऽ हरदम साधु संत के साथे घूमते, तऽ हम एहि घर में रह के की करबै, की करबै हम एहि घर में रह के? इएह कहब ना। तऽ आबै छै अपन ने बेटा से पूछब कि हमरा रखे के विचार छै कि नहीं, अगर नहीं तऽ हम चलि जेबै नैहर। देखबै नहि, ने ई अपन सब दिन नहि दुनिया। आबै छै तऽ हम समझाबै छियै ओकरा, नहीं मानते तो ओकरा तो और आगे बात हेतै। आगे बात होता है, आगे बात। अहिना करते करते दिन बीतल जा रहल है, कोनो फर्क नहीं पड़े ना हिनका ने हिनकर बेटा के। से तऽ हमरो शौक होइया, एते देर धिया पुता नहि मुँह खेलैत। हाँ, हिनका शौक कहना बड़ होइ छन, तऽ बड़ शौक होइ छन। छोड़ा के कोनो दिमाग नहीं छै, हरदम केम्हरे रहल मंदिरे दिस, पुजारिये साथे अपन घुमैत फिरैत रहल अखन। कहि दै छियनि बाबूजी, अइते तऽ समझैथिन गई। ठीक छै कनिया, खाली पुजारिये कर दीही। वो हम कहिया हमरा सब बात करा क्लियर करू पहले यार। ओ हटि के रह। हट के हट हट के किया हो कथी हमरा कथी छियै? हमरा दुश्मन भ्रष्ट करै छी शादी बियाह किया के लिए मसा देता किया के लिए शादी बियाह आँय? देखिए, हम भ्रष्ट करै बाबू छियै। समझाबाक में हम पाँच चौका लेने छी। पाँच चौका लेने छियै। साथी नाम लेखा। चौका लेने छी, खोलू ई सब। ए ई सब खोलू। जा, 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 खोलू ई सब। जा जा गुरु से मंत्र लऽ कऽ सिद्ध केने छियै एहि माला के। अच्छा। एहि माला के हम केना हम उतारि दिए? हो अगर गुरु से मंत्र के सिद्ध हो पूरा जाए, भाई ई सब लेलहुँ तऽ ई सब सब जाके हटा हाँ। सब। अहाँ के सब पाँच कोनो चौका नहि लए के रहे तऽ हमरा से शादी किया केलहुँ? पुछली ककरो से? किया केलहुँ हमरा से शादी? कुमारे में पाँच चौका लऽ ली तऽ आँय? देखियौ हमरा मन लागि गेल हमरा संत महात्मा बनैके तऽ हम बनि गेलहुँ, हम पाँच चौका लऽ लेलहुँ। अच्छा पाँच चौका लऽ लेलहुँ। अहाँ केकरा से पूछ के लेलियै? एहिमे पूछे के की बात है, मन से पूछलियै। तऽ हमरा से शादी किया केलियै? किया केलियै हमरा से शादी? हाली हाली अगना घर बहार लै छी, खाना में लेट हो जेतै, बा साँझ हो गेलै। आ देखी सुतलियै साँझ के जे हमरा सुता गेलै। कनिया। हाँ कथी है? कहलहुँ कि हम भंडारा में जाइ छी बासापति, बुझलियै? हाँ। तऽ हम जे भऽ सकै तऽ रातिमे एबो नहि करब। भंडारा पहिले में के कहाँ आशा। जाइ छथिन? घर में नून हल्दी नहीं है, अब भंडारा के इनका पड़ल है। बोझा। अपने रहथिन नाना छिपा खा ले गयो ता, एहि लोग भूखले प्यासले मरते घर में। टाइ टाइ नहि बदल करू। कथी हम टाइ टाइ करै छियै? घर में नहि समय तऽ हमरा यहाँ किया कहै छी? से केना कहबै फोन कऽ कऽ? गे दैया के दे, हमर साय कमा के हिनका दे है कि हमरा दे है? हम नहि कुछो बोल सकलियै या। का आदमी बुढ़िया सब कहैत रहै छै। हाँ। तीन फट्टा चलन जब भी करै छै तऽ आदमी दू दू किलो मछली खाइ छलखिन हँ। हाँ। अगने अगने मौगी सबके घरे घरे घुसियाइ छलखिन हँ। आब आदमी बड़का बाबाजी हो गेलखिन। पखंडा बाबाजी। हे अलग वाला बात नहीं बाजू। कथी हम अलग वाला हाँ? बात बोलै छियै? हम एते बड़का बाबाजी छी कऽ ए। बड़का बड़का भंडारा में जाइ छी, बड़का बड़का प्रवचन सुनाबै छै लोक सबके, हमरा एहन बात मरे पुतौ भऽ एकदम गेल। तीन फट्टा चलन करलकै तऽ बड़का बाबाजी हो गेलै। तीन छिपा मछली खैने अगने अगने घर में घुसिया ओ। आ से कहत बड़का बाबाजी बन खाय ना छलियै, आब नहीं नहि ने जाय खा के रहलियै करबो। हँ। आँय? आब नहि ने खाइ छियै, पहिले खाइ छलियै। पहिले खाइत रहलखिन हँ, ओ बात छोड़थिन ना, चाहे अभी खाय के हमरा पहिले नून हल्दी खरीद के धऽ जेथिन तब जैथिन। रे नून नहीं है हल्दी नहीं है तऽ घर वाला के फोन कऽ कहियौ जे बाहर में बैसल है, बुझलियै? हमरा नहि कहू ई सब, हम संत महात्मा छी, कहाँ जाके भंडारा में कहाँ नहीं जाके है, हम राति दिन ओकरे बारे में सोचैत रहै छी, हमरा घर दुआर सोचे मतलब नहीं है। हाँ नहीं है इनका मतलब। नहीं। कल से नहीं अथिन घरे, जहाँ मन है हुआं रहथिन, बाबाजी में चल जाथिन, हमरा घरे नहीं अथिन, पहले कह दै छियै। हल्ला नहीं ने करू, अगल बगल के लोग सुन जेतै। सुनाहे लागे तो हम हल्ला कर छी, अगल बगल के लोग जब सुनतै त इनका चार ले थूक धरतन। बेशरम आदमी आइ नहीं तऽ अहाँ ससुर के बेइज्जती करबै? बेइज्जती नहीं करबै त अपना कहै छै बहु ने धिया पेट ले के छी, भरि दिन छिछियाइत रहै छथि, ओहि गाँव भंडारा खेला, ओहि गाँव भंडारा खेला, एहना कहीं आदमी अहाँ भेल या? से मुँह नहि लगाउ, आँय? हम जाइ छी का, हमरा लेट होय 4 बजे के हमरा की बज्जर धरक पेट कछी भी धरक है बुढ़वा के, हमेशा दही चूड़ा ला छिछियाई नहीं धैने रहै छै, गावे गावे छिछिया है, बज्जर खसुआ नहीं तन, मरकी वाला बुढ़वा नहीं तन, हमरा तऽ मरका बुढ़वा के मुड़ी लगा दै छी कोर फुट्टा बज्जर खसुआ के। एक दिन राजा हरिश्चंद्र के कंचन भयो खजाना जी, कंचन भयो खजाना। एक दिन राजा जो जो मनसा कहि गेलै तन गोथारी में बच्चा मनसा कर छै ना। आँय? सतनाम सतनाम। हम कहै छी आबै हमर सियान लग में, तो आबै हमर सियान लग में। दासीन हाँ? प्रिय एते किया खिसिया छी? बजर खसुआ जेहने तू भगल तेने हम दासीन बन जाओ, आ तोरा साथे जाके हम हरे कृष्णा हरे राम करत रहू। एकदम गुरु के चरणों में चारों धाम होइ छै। अच्छा गुरु के जते मान सेवा लिए गुरु करबै के चरण में, चरण में चारों धाम होइ छै, लेकिन पति पत्नी के एक अलग रिश्ता होइ छै। ना ना पति ना ना पत्नी के ना। रिश्ता के बाद कोई पूजा। पति पत्नी के रिश्ता होइ छै हाँ। लेकिन एक जगह के नहीं। अरे दूरी बना के- भगवान श्री कृष्ण ये नहीं कहे छथिन कि अपन पत्नी के दिया के हमरा चरण में आबि जाओ। जा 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 जा। और की करू? हाँ, हाँ, की करू? की कहू? कहू। दे, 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 देखो हमरा भ्रष्ट नहीं करू, हमरा भ्रष्ट नहीं भ्रष्ट करू, नहीं करू, हम खोलू। पाँच सौ काले में छी। खोलू। हाँ, जा, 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 खोलू जा, ई जा, सब। जा, जा। अरे खोलू। देखे, यो, यो। गैया के मनसा फेर निकले, फेर फुट्टा कहीं केना नहीं बात बुझते, एना नहीं बात बुझते, कहाँ गेलै? ये बजर खसुआ कहाँ भगला? देखला हाँ, फेर भागि गेलै, हे भगवान, फेर भागि गेलै, की समाते? चोट लागि गेलै कि मैं गई। बेकार अपन कपार फोड़ै छी हम। की हम करू, की करू, किस्मते हमर जरल हा। एना नहीं होते, कते दिन घर में बर्दाश्त कऽ कऽ हम रहू, कते दिन कुमार के जिंदगी हम बितावे घर में रह कऽ, आँय? शादीशुदा के बाद, शादीशुदा भेला के बाद भी कोई फायदा नहीं, शादी कऽ के आबि कऽ करै छी इएह शादी कऽ के हमरा फसैने हन एहि घरमे हमर बहिन के गाँव में बड़ नीक लड़का है शादी कऽ लिअ दाइ ये शादी कऽ लिअ अखन तक फोन कऽ के कहै छी 10 गो गारि पर खेलरिया के पढ़बै हम हाँ। कहली दाइ की कहलक हन फोन कऽ के अहाँके यौ दाइ फोन कऽ के कहलकै है हाँ। कि पहुनमा जे अपन है हाँ। से पान चौका ला लेलकै है साधु संत भऽ गेलै है बुझियौ तऽ पाहुन के सोचे के चाही ने कि अरे शादी बियाह भऽ गेलक घर परिवार अच्छा जकाँ चलायब हैं पान चौका लऽ के साधु संत बनि गेलै ई कोन बात भेलै यौ साधु संत बनि गेलै हाँ बुझियौ अरे दाई जे हमरा फोन कऽ के कहलकै हमरा बड़ा ताजुब लगलक आँय पहुनमा एक नंबर के घटिया निकलि गेलै ओकर दिमाग आर तऽ नहि घसकि गेलै हन जे हमरा साधु तऽ बाबा बनि बुझाइ गेलै हन दिमागे घसकि गेलै हँ अच्छा जा रहल छी हुनका घर पर बढ़िया से समझा बुझा देबै हाँ चलू जल्दी चलू गुरुजी अपना सब कतेक कतेक दूर जाइ छियै भंडारा खाय लए दल खाय लए हाँ, हाँ। लेकिन देखियौ कतेक दिन भऽ गेलै हमरा घर गेला अहाँ एको बेर गेलियै अरे उएह समयमे गेल छलियै जाहि समयमे हम पान चौका लेने छलहुँ माला लेलहुँ अहाँसँ मंत्र सिद्ध केलहुँ अहाँसँ आँय उएह समयमे गेलियै से एखन तक नहि गेलियै अहाँके बिना तऽ घर आङ्गन पूरा सुनसान रहै छै एक बेर चलतियै अपन चरण राखि दैतियै हमरा घरपर कनि जल जल ग्रहण कऽ लैतियै तऽ कते नीक लगितै हमरो देख चुना लाल ए घर तोरा जेबौ लेकिन कोनो काज प्रयोजन होतै तकर बाद न आय अभी सब दिन जेबो एबो तऽ ठीक हमरा नहि बुझाइ है नहि गुरुजी देखियौ अब कहिया काज प्रयोजन हेतै कहिया हम भंडारा फेर से करबै या तब जेबै अहाँ आँय आब तऽ हम तू तऽ कहै कहै छी छें। अखने चलितहुँ एम्हरे से एम्हरे भंडारा तऽ खाइए लेलियै हाँ हाँ तऽ एम्हरे से एम्हरे चलितहुँ हमरा घर पर कनि भेंटो घाट कऽ लैतहुँ सबसे तू कहै छे कि चलू गुरुजी जल पी कऽ वापस भऽ जायब आँय लेकिन तोहर कनिया कते स्वभावके लोक कते नीक लोक छौ का आब ओ कहतथिन कि बैठू गुरुजी खाना पीना बना दै छी का खाए पिए के जायब तऽ कते टाइम भऽ जेतै आँय नहि कोनो टाइम हेतै एहि नहि कोनो दुआरे- टाइम हेतै बड से बड हेतै तऽ चाय पिया देब आओर कहू खाना पीना के आ फेर अच्छा ठीक है ठीक है चलबै तू कहै छे तऽ चल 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 वहाँ तो टाइम बहुत भऽ गेलै एहन एहन दिन है एहन एहन राति है अब अहीं कहू भौजी कोना कई घर में रहबै हम आय कोना के रहबै ई सब बात गलत छै पाहुन आबै है तऽ पाहुन के समझेबै बुझेबै अगर नहीं समझते बुझते तऽ चलब हमरे साथे हमरे घर पर रहब आँय नहीं रहबै कते दिन अहाँ हमरा पसिन नहीं भैया भौजी हमरा पसल का आय बोलो हमर बहिन के गाँव में बड़ निक लड़का है शादी कर लिया दाई अरे शादी तऽ कर हम लिया की जाने गेली कि शादी के बाद एहन कर्म करथिन सबसे बेकार तऽ ई है हम सोचली अपना पसंद से अपना बहिन के शादी बियाह करब ई अपने मरे उने लागे है अपने ते आइ मरे शादी छमकऽ हम कर लगलै, देला से है छमकऽ लगलै। तेन हम बहिन से करबे पड़े लागे यौ अस्थिर रहू ना अरे पाहुन आयथिन तऽ पाहुन के समझाइ की बुझा अस्थिर देथिन। रहू? सब चीज के इलाज छै एहि दुनिया में कोन चीज के इलाज नहीं छै शादी कर लिया है आ देखियो कौन शादी यहाँ करा देलिए अरे दाय नहीं कानू ना नहीं कानू अरे पाहुन के आबे दियो ना तकर बाद हम पता चलाबै छियै पाहुन की समझलक अपने आप के आँय सतनाम साहेब अनगी साहेब अनगी साहेब अनगी दासीन कालो बरमोत्रा वाला साहेब एलखुन हन, कुर्सी ला गुरु बौआ, महाराज। कुर्सी ला। कुर्सी बढ़ा के दियौ तऽ स्वामी जी हाँ के एलखिन हाँ आ, गुरु महाराज गुरु महाराज एलखुन हन। गुरु महाराज बरमोत्रा वाले अच्छा हाँ। गुरु महाराज हमर घर वाला के यह 500 का दिए ने छथिन ना आबू तऽ हम ही ना दिए छियै ई नीक कार्य यहाँ कयने लेकिन छथिन अहूँ नहि माला एखन तक लेलहुँ हँ अच्छा। इएह समय में कहने रही जे माला यहाँ लऽ लिअ तऽ हमरा माला दिया ये दिया ना तऽ किया नहि किया नहि रे यहाँ जे है भंडारा के प्रयोजन राखू हाँ। आ वएह में यहाँ के माला दऽ देल जेतै गुरु महाराज हाँ अहाँके चरण कहाँ यऽ या नीचा नीचा चरण यऽ नीचा चरण यऽ ये गुरु महाराज गुरु महाराज के जा जा जा। हे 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 हे। गुरु महाराज सबटा के जरिया है है गुरु महाराज चोट लग गेलै चोट लग गेलै बाबूजी यहाँ है सबटा काल के जरिया है यहाँ है मार मार के भगाओ ई कोन सब भेलै? के घर के घर पर बजा के हमरा बेइज्जती कऽ देला तू ई कोन बात? देला। अरे गुरु महाराज गुरु महाराज बने छे गुरु महाराज कनको लाज शरम नहीं होय हा ई जर जुआन आदमी के यहाँ पंडा बना देलिए गुरु बना देलिए गुरु मंत्र दिया देलिए आय कथी छै तऽ एहिमे पाँच कोन- कलिया देलिए कथी करी छै अच्छा सुंदर घर वाले के छोड़ के ई हरदम भागल रहे छै घर से प्रिय हम की करू गुरु महाराज के कुछ अहाँके छोड़ि कऽ भागल घुरैया एना आँय? नहि कहियौ खिसियैयौ अच्छा। गुरु महाराज रुष्ट भऽ जेथुन ओ? फेर आइ तारीख के बाद नहि एथुन हाँ साइड रह। बहुत बड़ा तू साइड रह साइड रह केहन भऽ गेली कनिया हमरा में कोन दिक्कत है बहुत सारा लोग वैष्णो बैरागी बनै है माला कंठी लै है आँय तऽ एहिमे दिक्कत कोन बात के भऽ रहल है घर वाला संत बनि गेल तऽ तऽ हिनका भोजन में की की नीक लगै छनि घर भोजन में हाँ भोजन में दालि भात तरकारी तरुआ गुरु महाराज हाँ। चिकन केहन लगै छै आ, चिकन हाँ। चिकन तऽ चिकन लगै है चिकन लगै है हाँ मुर्गा खेने खेथिन ना आ, आ, मुर्गा हाँ? आ, मुर्गा खाइ छै जा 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 जा, जा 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 गुरु महाराज यो, यो, गुरु महाराज गुरु महाराज, सतनाम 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 साहेब मुर्गा माछ मुर्गा खा माछ कऽ खा कऽ। आँय, सुगर खा कऽ आ गुरु महाराज बाप रे, लाज नहि बाप लगै रे कनि बाप। लज्जा पति था पहिले खाइ छलियै आब नहि खा से रहलियै तऽ जे गुरु महाराज बने है वो बचपने से कुछ नहीं रहे खेना दूध दही के सिवा आ चिकन मटन खा के माछ मछली खा के गुरु महाराज कहलाया हमरा से के ये कथी कहे 500 का दिया देला हमरा छोड़ के हरदम बार बार हमरा के तके नहीं हरे बजर खसो बहु पोता तो गुरु महाराज के नाम क्या घिनावे छी जा जा जा, जा, तऽ ई बात एकरा कहाँ कहलियै हम अथी में आँय तोरे सन सन गुरु कनिया महाराज देखिए। निको गुरु महाराज के नाम फिर ये घिना दे है नाम घिना दे दासी यो हमर सब तोरा तो हम जगा देबो हम जा चूना लाल बाबू। चूना लाल पहिले माछ घोंघा घोंघा खाइ छक माछ अच्छा, घोंघा खाइ कते छक। ने? हट। पहिले घोंघा सुरै के खाए सब बड किछु मार खाए लगै बला छल आब कहने बाप माछ घोंघा खाए अपने चूना नहि खाइ छल लाल ई हम की सुनि रहल छियै गुरुजी कंठी तू ले ले हमरा से हमरा गुरु मान ले आय आ यहाँ तक तऽ बात ठीक है का लेकिन तोहर कनिया कहै हौ जे हमरा घुरि के नहि तकै है आय हमरा देखै सुनै नहि है, ई कोन कते बात सेवा भेलै का? करै छै, बता। परिवार लग किया नहि जाइ जाइ छी आय रे भाई सब बात है प्यार किया जाते पाहुन उठू कनी उठू पहिले एक मिनट एक बाप रे बाप गुरु महाराज अहाँ तऽ जानबे करै छी हम पाँच चौका लेने छी आ पाँच चौका लेल लेल आदमी कखनो जाइ है पर परिवार ना अच्छा। उ तऽ घर त्याग बुझियो त्यागे दै है कान घर दुआर ओ ई बात तऽ ठीके है का अच्छा, पाँच ठीक सौ का है, जे तऽ आदमी ई लऽ कहै लै है है कि कनिया ओ लग- कनिया के लग में नहीं जाइ है ओ हाँ। कन्या के लग बन जाए नहीं तो एक बात कहत हिनका बिना कन्या लग गेले बाल बच्चा भऽ गेल है आ तऽ ऊ तऽ बात बहुत दिन पहिले जा, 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 जा। घर बर्बाद करे हमर घर अरे बाप रे, जान बचा के भाग बउआ गुरु महाराज ये अरे बदर खसुआ गुरु महाराज के चेला चल तोरा माले में तेल गरम क के रखने छै ससारेला ससारेला गरम क के तेल छिड़क दे पाहुन यौ केहन भऽ गेली यौ अगर अहाँ के चौके पान लेवे के छला खा त दाई के शादी नहीं करते रहे दाई से से कहियो भौजी हैं अब कहियो हमरा से शादी ब्याह के हमर जीवन बर्बाद भेलै मन से पानी ले या कनी हैं अब समझबियो वही कहियो ये हमरा ले करत है कि अपन की चाहे छै बैठू एला बैसू कहू ना कहू ना की चाहे छी अहाँ कि हमर ननद के जीवन बर्बाद कर देबै अहाँ अरे ओते दिन शादी के भऽ गेलै अखन तक एगो धिया पुता नहि भेलै है गाँव टोला के लोग सब दूसै है कि अखन तक बच्चा नहि भेलै है अब जब ऊपर वाला के जहिया महिमा हेतै तहिया हेतै धिया पुता सबटा अहाँ कर रहल छियै अहाँ के सही विचार है ना कनि बढ़िया से समझा दियौ अहाँ पाँच सौ के हमर लेने बात रहबै नहि मानै छै 500 के लेने रहबै त कोई बात नहीं जैसे फांसी लगा के जा, जा, जा। फांसी हमरा कहै छै कथी कहै छै ने भाड़ पाहुन अहाँ एना कैला कहै छियै आँय अहाँके अगर कते अहाँ समझाउ चाहै छी यौ अगर अहाँ चाहै छी कि अपना सबके जीवन नीक से बीते तऽ माला साधु कटी महात्मा बने के तरीका न होइ छै आँय देखियौ केना माला उतारि दिए उतारि दियौ ना आइए। उतारि दियौ ये ई कपड़ा खोल दियौ हाँ सुखी जीवन बीता हमरा साथे हमरा हम पहिर लै छी। हम पहिर लै छी अरे ये मजाक है क्या देखियौ तऽ की भऽ जेतै आब आब हम पूरे भऽ गेलै एकरा राखबै लेकिन मन कंठी राखबै अहाँ सब जे बात कहै छी नहि ओ एकरा बात छोड़ि हम दियौ। मानै लए तैयार अहाँ छी पहिले तऽ सुनू पहिले भैया तू एमरे रह एमरे रह तू अहीं कहियो साली का कहीं घर में हम की आइलिए हमर कोई शौक अरमान नहीं सही बात हमर कोई ललसा नहीं हमरा नहीं सा कोई के हमरा धिया पुता होते हम गोदी में खेलते नहीं हमर मन नहीं के अपन सैं के साथ कत कत घूम जा चिकन बिरयानी खाओ चिकन लॉलीपॉप खाओ रोल खाओ आ हमर नहीं मन करे देखियौ चिकन लॉलीपॉप आ चिकन अरे बिरयानी अहाँ नहीं खाएब चिकन अहाँ कहबै तऽ चिकन हमहूँ मना कर देबै लेकिन कम से कम हमरा साथ नीक से तऽ रहू चलू चलू अहाँ जे कहलहुँ ओहि बातके हम मानै लए तैयार छी पक्का एकदम पक्का ठीक छै पक्का ना ठीक छै ठीक छै पक्का एकदम केना मानू आब आब मानबै अहाँ हमर क्रिया अहाँ क्रिया ठीक छै ठीक छै हाँ अहाँ जएह जएह कहबै सएह सएह हम करब हाँ हाँ ठीक छै चाची खाना बनाबै ला भैया भौजी आले जाउ हाँ। भाय भौजीके दियौ खाय लए। आओर अहाँ सब की देखै छियै सब्सक्राइबर बाबू? अरे हम नहि कहै छी कि कंठीधारी अहाँ नहि बनू। कंठीधारी बनै छी तऽ साथ साथ परिवारोके लऽ कऽ चलियौ, तभिए घर परिवार चलै छै। आँय, आ ई नहि कि कंठीधारी भऽ गेलहुँ, पान चौका लऽ लेलहुँ आ पर परिवारके त्यागि देलहुँ। तेहन काम कखनो नहि करैके चाही। ओनामे की होइ छै, पर परिवार सबटा बिखरि जाइ छै। आँय, अरे कंठियो धारण उएह आदमी कऽ सकैए जे वृद्ध आदमी रहल, जे घर परिवारसँ हटिके रहल। आँय, ओकरा कोनो मतलब नहि रहल घर दुआरसँ, आ ओ जर जुआन भऽ कऽ आ मालाधारी बनि जेतै, कंठीधारी भऽ जेतै। आँय, आ ओ पान चौका लऽ लेतै, ओ कतहु भऽ कऽ रहतै? आँय, ओ केना परिवारके चला सकैए? ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।